ए देखी न सीधा आइ नहि हमर फूफा चलि गेलू ने तऽ हमर मम्मी 1000 रुपैआ देतै। आइ माउस आनबै, फ्रूटी आनबै आ सब हमर दैयो खैतै, मम्मियो खैतै, हमहूँ खैबै। अरे भाई रो तो हमरो बोले ये घर हाँ, सार ओहि दिना मछली आनल तऽ हमर फूफे खा लेलक सब। हमरो खियाबे पड़तौ। सार चल हम नहि खिएबो। चेक। अरे फूफा तो परसुए गेला फेन चलि गेल ह। नहीं नहीं तो तोरे घरे आबै छियौ। ओ बात ना कहलियो, कहलियो कथी हो झोरा में? कथी से तोरा केला कहियो? हाँ, कहलियो बिस्कुट उस्कुट हो तो दा। ये बिस्कुट नहीं छियो, अपना बाप से मांगे ना, अपना मतारी से मांगे ना। अरे तो तू हो तो फूफे लगबा ना हमार। के फूफा लगबू तो टोला पड़ोस के फूफा लगबू ना, कोनो अपन फूफा छियौ। तो फूफा तोरा मंगनिए में कहै छियो। देखी जा। हो ना लेबे ना लेबे। आइ हो तिनके तिनके दिन पर चलि अबै छ, तोरा लाज ना लागी छ? आ दीदी सब एते भगाबी होते यो चलि अबी छ। ई है सर गे देखी जा। निमन बात कहै देखी जा, लाठी सर सर दागि देबू हम। दागि दे। देबक ई एगो बिस्कुटे तो मंगली। भागला की हम ठोर पटकी नहीं त जाइए पड़ल ठोर रंग के आ फूफा फूफा करैए। रे रे सीधा राहुल हम जाइ छियो, मम्मी से माउस के ढौआ मांग। तो साँझ में भेंट करिए रो। ले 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 जो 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 ले दे जो। अरे बा रे कलवा तो कहत रहली है कि चल गेल है, एकर फूफा या है ये निकाली जाई रे। चलता रे, चल ना, चलता कलवा ला जल्दी से कहै छी। काल्हे कहै छल चलि गेलै। रे कलुआ सुन, तोरा एगो फार्मूला दै छी हम, देखी। हाँ। ए दो सीधा इहे दो करे के हौ। तेने तोल दे हो, तेने तोल फार्मूला रे। ले सार के राइट ले। के व्यवस्था। ले जो तो ले, ले, भेंट करिए। जा तू व्यवस्था आ साँझ पूरो। में भेंट करिए। ए दोस्त भेटबे करबू सीधा दोस्त। ले, ले, दोस्त हम जाइ छी। ले, ले, चल ले, चल चल अपना सब चल। मेहमान। हाँ my कहू ना। चल तक कहू। चल तऽ गेलियै खिसिया कऽ आ फेन कैला चलि एलियै? देखू माय, हम जे चलि जाइ छी ने तऽ अहाँके बड़ याद अबैत रहैए कि हमर सास केना होतै, हमर सरोजनी केना होतै, हमर सर बेटा केना होतै। चिंता भऽ रहल है कि हमरा, ओहि दुआरे चलि अबै छी। जो रे कोरही बा, तोरा चिंता होइ छौ हमर सुनके कि पेट घटै छौ चिकन चनौटा खाइके तब अबै छै छिछियायल। कहलियै सरोजनी के एमर करू। कहलियै कलुआ के कलुआ म्या के नहीं देखै छियै? घरे में है कि उचानरपुर वाली, ए उचानरपुर वाली। कहलियै माई खाना उनाई कथी आँच न फुकायल बुझाइया? रोटी पका कऽ खेलकै या नाश्ता। अरे साला फंस गेली, अब फसल जा रहल छी। अब हमरा बुझाइया ससुराइरो में कोनो आय उपाय नहीं, ई पेट अब हमरा काल भ रहल है। बैठू ना सरोजनी जी। कहू ना। कल आओ या। या चल एलिए। का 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 कथी भेलो रे? हमरा कथी होत? कथी कथी बुआ ओहिमे कथी हौ? देखियौ। नहीं कथू है। ए, दे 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 देखियौ देखियौ। और तोरा खाए वाला नहीं है। देखो ला, ना ना। दही दहूं। आ ई तऽ फिरला हौ रौ फिरला। हे एकरा फ्राई करू तऽ फ्राई बेसन में, बेसन में। अथी कहलिए पहुना कथी? हाँ। ई छाला अथी खाए लागी मांस छाली दाव दाव करे त ओकरा लागी है, अपना सब लागी बनाबी छी दोसर। कोनो बात ना है, मिला के खा लेबे दुनू कोई, खा लेबे मिला के। गई माय, हमरा बर्दाश्त आब फाजिल भ गेलो। सार के एहन उपाय लगबै छी, सार कथू जानी हो। तही दिन माउस आनै छी, तही दिन उ चलि अबी डोक कऽ। की जाने गेलिए कुत्ता हो तोर फूफा, सुनते सुनते चलि अबै हो। फूफा हौ, चल तोरा गोल हाथ जाय दे छौ, बहुते दूर से अयला के पैदले अयलह ग। अहाँ पैदले तऽ नहि एलियै, कुछ दूर ट्रैक्टर से एलियै, तकर बाद पैदले चलि एलियै। अहाँ बुआ रे, ट्रैक्टर से एलियै, पूरा देह हाथ बतिया, कनिका चल तेल लगा के जाँच दी है। चल चल चल, माउस टारे बनी टारे तोरा गोल हाथ जाय दे छौ। हाँ हाँ, कनिका है, चल चल बुआ चल, हे बढ़िया से तेल तेल कनिका बढ़िया से देबै। होते जीजा जा ना, बेसी से फ्राई कऽ के देबो। कहाँ से ई कोढ़ीवा चलि अबै छै? ई कथू जानै है कि की जभिये माउस अबै छै तही दिन टपकि जाइ छै। औ छरा के आइ कई दिन से मांस नहीं खाइल पार लगिए, आ कते उपाय क के मांस लेलकै ये बेचारा। बहुत दिना नहि खेलकै। हो बनबै छी हम। जा कनिया। हाँ माय। माउस चढ़ा देलहो, आ कथी करै छ? मांस खद कै है त कहले ताले छिल छाइल लै छियै, देखै छी केहन लगी भद्दा। छोरा करतै ना। जा जा पहुना, हाँ पहुना, कथी भेलो? कथी भेलो? या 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 या, चोटो लगा दे। या या या, कथी भेल? कह दे सब हुआ है। गे माय गे, कथी भेल पहुना? हो कथी हे भेल? पहुना, गे माय गे, कथी भेल हो पहुना? बजबो नहीं करै है। मेहमान कथी भेल? जेना कुत्ता दे हाथ हुआ अभी ते ना हुआ ते भगली, कथी भेली माइया? हम किया नहि गेली? ओकरा कथी भेलै? हो अबिते भगलै यऽ। ओ गेल छली केहन चिकन सूत। कलुआ रे कलुआ, छड़ा कथी भेलै न? हाँ हाँ माय। अरे फूफा के भगलो ये ना, कथी तू कहलिय? नहीं कथू कहलियै हम। नहीं कुछो कहलिय, तू जाते गेल छली कि ना? सुन माय, फूफा के बाप ने मरिहे से अपना ओइ लए है। ई हम कथी कहलिय तू राव? यानक सुन न, कहै छियौ फूफा मजा आबी हो। अब रुक रुक बुआ रे, मजा तो ये ते अभी हो जे बातें छोड़, बड़ देह हाथ दुखाइए, ट्रैक्टर है देह के झौना झौना कर देने। तोरा ट्रैक्टर पर आबऽ चाहे बूढ़ सूढ़ भऽ कऽ हमरा कहिता नहि, हम आनि लितियौ ने। आ, जात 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 हे, बड़ बड़ नीमन कनिया मिलतू तोरा। तोरा जब बाद में पता चलतो कनिया मिली बढ़िया कि तोरा मजा मिली हो। सुत ला ला, हम जाइ छु। आँय बड़ मजा आइल गे मार, ओते छिपिटाइ छलु पिउसा। अरे तू ई कबछुआ लगा देलिए भर बिछौना, ये भाई गे ताई बाबा ना खुजली करे चली ये माए। चाले का कुछ चले मार गे। ओ बाबा हे बेटा, लेकिन जे कुछ का बढ़िया उपाय के लगा आप करी भाई अपना दरवाजा पर कहियो ना। नहीं या तो चल। हां गे चल, दैया चल, माँ दौगल साथ दौगल भोगल। चलि आबि, चल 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 माँ चलो अब खाओ माँ अपना सब।